रविता गे रविता गे बाहर जा ना नंबर ला। आ, कते रुपया भेजने हो 50,000 हो लगा चुपे चापे आ हुआ लगा दो होगा हाँ, ठीक है वो तो टेंशन नहीं कर आ कहली तोहर बुढ़िया कतऽ हो उतना नहिरा गेली नहीं घर भन्ने गाली देख जते जे पैसा लगाने लगबै छी तोरा जहिया काम पड़तो तहिया हम एक मुश्त लाबि के दऽ देबो होते आ ई जे बुढ़िया के कानो कान नहीं पता चल दी है नहीं था है हो हाँ आ बुढ़िया के नाम से पठबे कि नहीं पैसा पठबी है 10,000 5,000 पठा दे बुढ़िया के नाम से आ सब पैसा तोरे नाम से पठबी है बढ़िया हो मेजबान के नाते के सिखा पढ़ा के रखने रह हाँ तो चुपे चापे जा केओ देख ली के देखते हमरा कहते तऽ हम कहबै काम से गेल छलियै बेटी घरे होते जा होते अरे बाजी अठीबा छलै पैसा मंगने जाइ छै अठीबा के चुपे चाप दऽ देबै ककरो कानो कान नहि पता चलतै ए, हाँ तोरे खोल छलियो हम हमरा कैला ए, पैसा दिया तोरे कहने छलिगा हाँ पैसा हो से हाँ भऽ गेल है पैसा अभी लेबी कि घर जाके लेबी है लाबऽ न पैसा अच्छा ठीक है हम पैसा दऽ देबै आइ रो हाँ आ तू ओते पैसा लगे कथी करै छी ए काका तोरा से हम 3 रुपये ब्याज पर लै छियो हाँ ए, 1 रुपये बढ़ा के हम दोसर जगह लगब छियै आ तोरा हमरा पर विश्वास हो कि नहीं हे बौआ तोरा पर तऽ विश्वास है तब ने तोरा दै छियो हम। बस लेकिन काका एकटा बात पुछियो कह तू एते रुपया लबै छौ कतऽ से लबै छी कतऽ से हाँ तोरा कहबो हम केना आय आ कहबो तऽ कहि देबी सत्य तब केहन बात करै छै तोरा हम विश्वास न तोरा पर विश्वास है हमरा कहो न हमरा ई बात केकरो नहि कहियै कि हम पैसा जे लाबै छियै हमर बेटी हमरा अकाउंटमे पैसा भेज दै है आ तब ओ पैसा हम लगबै छी सकते अच्छा हाँ आइ हो हाँ आ कलकतिया वाले के नाम पर ढुआ नहीं पठाबी ए, भेजै है ओकर बेटा 10,000 5,000 कऽ के अच्छा ठीक वैसे हमरा कोई मतलब है हाँ। बढ़िया हो तो हमरा पैसा देले जा हाँ। आ 2 रुपया हमरो कमाई होत आ तोरो कमाई होत हाँ बढ़िया सोच हो एनाहिते करैत रह ठीक है ने घरे आबि के पैसा लऽ लिहे होते ल होते ले कनिया कनिया है लाबा खाय ला लाबा पैसा नहीं भेटल ग कहाँ भेटलै सौंसे फेफियाइ छी नहि भेटै गई मैया गई बेसी दर्द करै है दर्द करी माय बहुते अच्छा ठीक छै कोनो ब्याह करै छी कनिका खाय ला दऽ दा आ जाइ छी कतहु कर्जो बर्जो वाला नहि देबऽ चाहैए कथी कहू भरि गाँव फिफिया गेल बाबू कहै छलै अयबै चेक कराबै लए जे अभी तक लए नहि अलियै अरे बाप के कैला कहै छ हम नहि छी ढौका ब्योंत करै छ दुनू सास पुतहु जायब चेक करा देबो बाबू देखने माय अहाँ नहि देखने होबै नहि ए ह बाप रे बा 1.5 बीत के बा उएह कि नहीं है समझी हम तऽ कहऽ वाला रह छियै खूब कब कहती लेकिन अहाँ नहि बात बुझै छी हमरा इहे बात अहाँके नहि निमन लगिए अच्छा ठीक है नहीं तमसाबा हमरा जल्दी से खाइ ला दऽ कते भूख लागल तुरंते जाइ छी हम ककरो दऽ कऽ कहने छियै पैसा के ब्योंत करऽ ला गई मैया गई ए, कथी पठाबै छौ प्याज पटबै छियौ ए, रौ हाँ कहने छलियै नहि ब्योंत भेला ए काकी पैसा के दिक्कत थोड़बे ने रहे हमरा ला छौ तऽ ला ना बड जरूरी है हम कहने छलुओ हाँ। तो देबे कर बोले ओ एक आदमी से लिए के छलिए की ताहि दुआरे चल बहुत खुशी लागल बेटा हमरा साथ देले तै के लागी पाइ लागी फेफियाइ छलियै अरे काकी हाँ लेकिन एते पैसा तू करी छी कथी कथी कहिया महिला वाला बात केना हम तोरा कहिया बुझले जरूरी है ना ताहि दुआरे अच्छा हम कागज बना के ले जाबो साइन कर दिहे ठीक है जते ब्याज लेबै हम दी हाँ, कोनो बात देखी फेर एकरे पैसा एकरे ब्याज पर दै छै कोन बात जा तक मुँह बंद रहब के ने ता तक हमरो कमाइ होइत रहत मुँह बंदे रखै छी हम जय सिया राम बाबू हाँ बुआ कते दूर जइबा लाई पैसा आ लगा दहो गे बौआ पैसा लगबे के लागी हमरा टेंशन नहीं होई है आ कहूँ जे तू ओते जे पैसा दै छी आ कहूँ तोर सास के जे मालूम भ तो तई में हमरा टेंशन बुझा रहल है हाँ नहीं होती मालूम तो कैला ते चिंता लै छा उ ला ना पैसा धला जेबी ने आ घरे दिया ने तो लगा दहो केकरो दऽ के अच्छा ठीक है ले बढ़िया जगह जे हम काल जाइ छी हम होते जाइ छी आ कहती ने मैं पैसा दिया कभी दवाई ने सब उठि गेल होते ले जा ले बढ़िया जगह जे है घरे होते ला पूरा पूरी हो ना हाँ पूरा पूरी है बस काका हाँ। अपना दुना आदमी काम एहने चलैत रहतै ने हाँ। तो तोरो जय जय हमरो जय जय अच्छा ठीक है ले हम चलै छी होते ला अठीबा हाँ कथी के ढोआ देलकै अहाँके हगना काका नहि काका पैसा ब्याज पर लगबी ने तऽ हमहूँ लऽ लै छी, हमहूँ दोसर जगह ब्याज पर लगा दै छी। ब्याज पर लगबै? हँ, एक लेन देन छै। आँय, जकरा अपना खाय लए नहि पुगै छलै से ब्याज पर लगबै है। जहिया से कलकतिया वाली के बेटा जोरे एकर बेटी के बियाह भेलै तहिया से देखै छियै रंग बिरंग के लगानी लगबै है, ढौआ कौड़ी लगबै है। कथी खिचड़ी पकि रहल है एकरा समझ में नहीं आबै है। अच्छा पता तऽ चलि जेतै, गलत चीज थोड़े ने। की ठीक रहब रे बेटा, रे परेशानी में छी, टेंशन सब फटैया कपार। ई तोरे घरवाली के कमे कमे 10 5 20 कहते कहते 50,000 से बेसी दऽ देलियै, देह ने लगा देलियै, आ कही दुखे नहि ठीक भेल, हाथ पर फूटी कौड़ी नहि है, हम कतऽसँ कथी करू? कथी कहै छै, आँखिके नोर केना केना कऽ पोछै छी। अरे बौआ रे, पहिले तऽ लाखक लाख भेजै छलै हँ, अखनी कथी भऽ गेल? 10,000 के भेजै छै, 5,000 के भेजै छै, कंपनी बैठा देने है। अच्छा कोनो बात नहि, लेना लेना जेना होतै, अखन दुखके समय है, कहुना कहुना कटै छै। हँ, आ नहि निमन काम है तऽ छोड़ि कऽ चलि आयब, कैला कर्जा तोरे डूबल रह? हमही बजै छी, होतै होतै ले धर। सुनू, कथी कहै छी, हमहूँ सब नहि बुझै छी। माय लोगन एको रुपया पैसा नहि भेजत। 5,000 10,000 भेज दियौ ने, भऽ गेली नहि। आ जमा पैसा हमरा बाबूके नाम पर भेजू। सब पैसा माय खर्च कऽ दियौ छोटका के पढ़ाई ने। हाँ, जतबे कहै छी ने ओतबे बुझू। हँ, लू राखू। केकरा कहू, केकरा? काकी। हँ बौआ। केना छियै? बड़ चिकन, बड़ हैं? बड़ बढ़िआँ छै। चिकन आ बढ़िआँ तऽ मुँहसँ तऽ नहि बुझाइ है। कथी कहिया, घर लागि गेल हम। कहलियै हँ। केना अहाँके बेटा पैसा तैसा बढ़िआँ कमाइ छलै अहाँ कनि सुनलियै? कथी कमतै? पहिले कमाइ छलै, पहिले पठेलकै 1-1 लाख पठबै तऽ ई देखै छै 7 गेरा 8 गेरा किनली, कनियाके कीन देली। कहलियै कर्जा बर्जा सधायब। हँ, कहलकै माय कोनो दिक्कत नहि, पाइ कौड़ी बड़े कमाइ छै। आ तकरा बादसँ की भेलै, कंपनी छुटलै कि कथी, 5,000 पठबी, 10,000 पठबी। आब ओकर बहू दिन राति बेमार रही कनिया, कर्जा लैत लैत परेशान छी, ढेरी ढाकी कर्जा भऽ गेल। अखन तऽ कर्जे ला बौआइ छी, फेर मौगीके पेट दुखाइ है। कथी कहै छी? हेतै ने नीकसँ आ रहू। हँ, तऽ पैसा तऽ हमरा सहयोग करिहे। हँ काकी, हेतै। की कहिया? समझमे नहि अबै है ई तार कतऽ से कतऽ जुड़ि रहल है। हमर दिमाग एगो झरा गेलै। बेटा कहे नहि कमाइ है, पुतोहके मोन एते खराब होइ है, आ समधि जहियासँ एकरा बेटासँ बियाह भेल ओकर बेटीके तहियासँ तऽ पैसा छापै है, लगानी पर लगानी लगबै है। आब कनि कनि बुझै छी कि बेटाके पैसा कतऽ जाइ है आ पुतोहके बीमारी कथी है। काकी के। हँ। अपने आपके कथी वित्तकरी समझै छी? कथी भेलौ? पैसा केला नहि दै छी? केकरा? पुतहु के दर्द करै छलु, छटपटाइ छलु। गई दैया के जानतै भगवान, भगवान जानतै। एहन कलंक हमरा पर बौआ रो केना दैया? रौ रौ, हम कर्जा खोज खोज कऽ हम पुतहुआ के दै छी ढौआ। अखनी कर्जा नहि भेटैया हमरा, कोन दुख ओकरा उठि गेलै हमरा तऽ या तऽ माय अपने, या तऽ माय अपने हमरा कनाइया। हम ओकरा कहलियै इलाज कराबो तऽ कहीं पैसे नहि हबो। हँ, तऽ उएह तऽ कहै छी, उएह दुख ने बौआइ छी हम। हमर दुख के बुझतै? ताहि के दऽ दियही। साँझे हमरा तऽ किछो नहि फुराइ। कनिया देखै छ कते बड़का कलंक लगा देलक। कते टेंशन लै छी काकी? पैसे चाही ने तऽ अहीँके लागि पैसा जोगाड़ करि देब। कनिया, बहुते बहुते धन्यवाद कनिया। धन्यवाद नहि कहू, अहाँ तऽ हमरा दैए फेर हमरा जरे जे चेको जाँच नहि करौती, हमरा जरे नहि बाप जे संगे चाही। आ भरि गाँव ने कहिए बुढ़िया हमरा डौआ नहि दैया, डौआ नहि दैया। ई नीक बात नहि भेलै। हमर बेटी दर्द से छटपटा रहल है। एहि समझिलिया के कहलिए पैसा जल्दी से जोगाड़ कऽ के लऽ के अबै ला तऽ नहि लऽ के एलेगा। कथी हमर मेजमान कमा के नहि दै पैसा आय? बड़ पेट दुखाय बाबू। तू चिंता केला कर। आबि गेलखिन। ए समझिलिया को लाज नहि लगे आके आय? हमर बेटी दर्द से छटपटा रहल है, मरते की जीते से था पता नहीं, अहाँ पैसा केना दै छियै? समझी कनि स्थिर से बात। कथी अस्थिर से पता? हमर मेजमान कमा के दैया कि नहि अहाँके पैसा? दैया की। तऽ दैया तऽ लाउ ने पैसा। अखन दे पानी पैसा ले ली। हाँ, ले पैसा, चल के चल बुआ, चल। बढ़िया हॉस्पिटल में तोरा इलाज करवा देबो चल। समझी हमरो लचौती ना बुझबै ना कोन बीमारी है। है नहीं के मौगी के ओहन जरूरी नहीं है, बुझलिए ना, मौगी घर में रहे बाहर में नहीं। चल के चल। हमर पुतहुआ के मन खराब है तब अहाँ एना बजै छी। तऽ ओकर बाप हम छी तऽ हम जा रहल छियै ना, आय आ घर के छोड़ के आना चल जेबै, कोई चोरवा सब सामान चोर के नहीं चल जात। जाओ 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 चल के चल। अबै छी माय। जाओ। बुझ गेलियै, जहिया से एकर बेटी बेमरिया ही हमरा घर में आयल, बेमारिये बेथे हमर बेटा के बिलटा देल, कर्जा लैत लैत परेशान छी। ओनी बेटा हमर फसल है, ढौआ कौड़ी नहीं पटबैया, आ एनी कर्जा लऽ लऽ कऽ खाली बेमारी होइ, एको रति पता नहीं कहैया जे कैला नहि दर्द ठीक भेलैया, पता पति है कि की किछु नहि बुझै छी। घरे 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 भीख मंगनी बा। कथी भेलै आब? परेशान छी, फेन ओकरा ढौआ के जरूरी लगै। फेन? हाँ, हठो करी की कहू, अहाँ लगसँ ढौआ ले ली आ तुरन्ते गेली, हमर समधि रहै बैठल, ओकरा हाथके ढौआ पूरा दऽ देली आ ओ बेटीके लेलकै आ इलाज करबऽ गेलै। 10,000 के हमरा करिएलकै कनिया, 10,000 के कैला? अहिना हम कहने ढौआ नहि दै छियै, जमे ढौआ छाँटि लै छी। एकटा बात अहाँके पता है काकी? कथी? जे हम अहाँके पैसा देने छलियै ओहि पैसामे हम अपन नाम लिख देने छलियै फूलो। तऽ ओहिसँ कथी होतै? ओहिसँ अहाँके सब समस्याके समाधान निकलतै। ओहिमे हम अपन नाम लिख देने छी। हाँ। आरो गोरासँ ककरोसँ पैसा मंगने छी अहाँ? हाँ, ओकरासँ अठीबासँ। हाँ, तऽ अहाँ बस अठीवाला पैसा लिअ जाउ। हाँ। ओहि पैसामे अहाँ हमर नाम लिखब जाउ, अपने पता चलि जायत अहाँके। हम कुछो नहि बुझली। अहाँ जाउ ने, हम सब बुझा देब। ठीक है, ये लऽ कऽ अबै छी तब अहाँके देब। ठीक। ले जमे तोहर हम पैसा लिखने जाइ छियौ बौआ रौ। उहे बात ध्यान रखने रहे, हमहूँ कागज पूरा जमा केने जाइ छियौ। हाँ रखने। 1 रुपया नहीं छोड़ो, ब्याज सहित लेबो। सबटा सधेतौ, जकरा बहुमे लगबै छियै सेहे ने सधेतौ। अच्छा जो जो। कथी कहै छै, परेशान भऽ गेल छी। कनिया, हे फूल कनिया। हाँ काकी। घर में छा देख, अठीबा से लगले ढौआ लगले तो कौन छला देखा वाला देखियो, अहीं कहने छलियै। कथी है? अब सब बात साफ भऽ गेल काकी। कथी? देखियौ अहाँके कहने छली ने ओहि पैसामे हम अपन नाम लिखने छी फूलो, देखियौ लिखल है ना? हाँ। आब कथी बुझलियै बात? ई अठी वाला केना पहुँचलै? कहतै हम कहै छी। हाँ। हम देली अहाँके पैसा। हाँ। अहाँ देली अपन पुतोहके पैसा। हाँ। अहाँके पुतोह देलकै अपन अहाँके समधिके पैसा। अच्छा। अहाँके समधि देलकै अठीबा के पैसा लगानी लगावला, अठीबा देलक अहाँके कर्जा, मतलब अहीं के पैसा घूमि फिर कऽ अहीं लए अबै है आ अहाँ अपने पैसा के अपने कर्जा ब्याज तीरै छी आ पागल होइ छी बौआइ छी। गै my, गै my, रौ दैबा, रौ दैबा, गै बंठी मौगी हमरा घरे ई खेल करैया, छौड़ा के चढ़ा बढ़ा देलकौ आ हम बिलटि गेली। ई देखै ने 7 गेरा 8 गेरा तऽ ओकरा ओहि लए जाइ छै आ ओ धबा धक्का कऽ मारबै। मानऽ पड़तै काकी, मानऽ पड़तै अहाँके पुतोह के। बाप मतलब रे ओकरा बाप। दर्द नहीं है, ओ बहाना करैया आ जमे ढौआ बाप लगबै फेकने जाइया। कथी देख के बियाह करा देलियै ओकरा जोरे? आँय? के जान करे लफलाइटिस रहै, छौड़ा के नहीं करे तऽ छौड़ा मरि जीतै आ करा देलियै तऽ हम मरै छी। फंसा देलकै अहाँके बेटा के। जाउ जाउ ही पहिले सल्टी आलू जाउ। लाबा लाबा, ओकरा से हम जाइ छियै पहिले फरिछाबा। एहन कहूँ महिला भेलै, बाप रे बा, सासुर के तऽ पूरा बर्बाद कऽ के देलकै बेचारा काकी के, कते टेंशन। आगे दीदी एगो पायल बना देना। गई कहाँ है पैसा से बना दियो? इह गे बाबू तोरे पैसा छिटैत रहो गाँव में आ कहै छी। हे जैसे नहीं बाजू। कतऽ गेला? जा दुनू बहिनी बतियाइ छी। बाप नहि आयल? अबै है। कहियो नहि आबऽ जल्दी से, ढौआ लऽ कऽ अनने छियै। ले हाँ। लिअ ढौआ। हाँ, अहाँके दर्द ठीक भेल? हल्का हल्का दवाई खैले नहीं त आराम है। फोन आई मीठ जेबे मीठ दर्द करैया ताहि दुआरे या स्माइल छूटैया। आई फोन जेबे चेक कर। जा पैसा लऽ के एलियै? लाउ लाउ। या है पैसा। कते यऽ? 50,000। तऽ लाउ ने। कैला कहियो बाप जिंदगी नहि छी देखने। हे केहन बात होइ छियै? मरकी वाला कहि के समझी छै मुंह में लाठी ठुसि के मारि देबो। देखू हमर बेटी के जे किछो भेल ने तऽ थाना पर ढोकबा के आ चक्की पिसवाय। आ तोरा जे कुछो होत तऽ हम ककरा चक्की पिछबी पिसबे? My हैं? को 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 झगड़ा छी? हे, धो छी। मारबो बेटी पर हाथ नहि उठा सकै छी। अहाँ पर उठा सकै छी ने? केहन भऽ गेली, केहन भऽ गेली? शरम नहि अबैया? आँय, कहै नहि है जे जलम देलकै बच्चा के से अपना बच्चा लए कनै है, आ ई सब कर्जा लगबैया। ई कोन पैसा है? आँय गै निर्लजिया गै, दर्द नहि करै हो, बहाना कऽ कऽ तू एतऽ के सबटा सम्पत्ति ढोबै छै बाप आइ रे। केहन बात बजै छियै? ए मुँह ने लाठी ठूसि देब से कहि दै छी। थाना चलू, थाना जमे के पकड़बबै छी। हमर बेटा के कथू नहीं है, बेटा ढौआ पठबैया, अहाँ सब उड़ फुड़ करै छी। कथी भेल गा अहाँ के सेना कर छी माय? कथी भेल गा? हाँ। तो बजै छ, तोरा दर्द करै है? दर्द करै। कते रुपैआ दर्द में खर्चा भेल से कह। हेतै 2-3 लाख। बापे झरे, बापे झरे, बापे झरे जाइए, बापे झरे। पायल की नहीं है पायल? जो ना, जो ना, जो ना, जो ना, दर्द उखाड़ कर जो ना। कैला एगो जो ना, एको गो रुपैआ नहीं भेटत। जते कर्जा छियै कहिने ना, सब पैसा हमरे है, हमरा ला ओते दिन के बियाज। कोन पैसा? निकल ले, निकल ले, निकल निकल ले, निकल ले, निकल ले। कोरी हटवा कहीं के, वही दुआरे बेटी के लफलाइटिस धरैला, हमरा बेटा के फंसा के घर बर्बाद कऽ देला। एहने एहने बाप रहे जे बेटी के घर बसऽ नहीं दै। हाँ, बेटी के संपत्ति लऽ कऽ संपत्ति वाला बनैया।